रे चुना लाल रुक न रे। ना जा बे मिचकल जा। रे सारा दुआरे तोरा कोन बीमारी धइने हौ रे? सब बाल बच्चा सोच उठ के पढ़ जाय है आ तोरा कोन न कोन बीमारी धने पढ़ न जेबे। जो नहीं जेबे नहीं जेबे आज रे रुक न, देख छ रुक न रुक न रुक न रे। हम नहीं जेबे। कथी रे कैला पढ़ तू जेबी रे? ओ नहीं जे हमरा आई नहीं मोन आ पले के। अच्छा आ तोरा कहिया मन होय पढ़ के? जो छोरा रे रे टटीवा रे। आइ रे परसों सैने रहे काल रहे रहे आयो तू पढ़ नहीं जेबी? नहीं हम नहीं जेबे नहीं जेबे नहीं जेबे। बाबू रे बेटा पढ़ब लिखब ना तो बड़का आदमी बनबा। देखो ना सब धिया पुता जाए स्कूल ड्रेस सब लगा के पढ़े ले। हमर बेटा होशियार है, लु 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 होशियार है हमर सोना। पढ़ के नहीं जेबे नहीं जेबे नहीं जेबे बाहर जेबे बाहर जेबे। रे रुक ना रे, देखो मारबो तोरा हमने मानबे बात तो। नहीं जेबो नहीं जेबो, हमला पाई दिया नहीं दे, हमला पाई दिए त हमला पाई दिए। हाय रे को तो सब पैसा दियो बाप हरो से कमा के दगल तोहर जो तोहर तो हमर बेटा के पैसा दिन चल तू। हां तो किया न दे छी ते न जाय छी इसको हम तोला कह दिला छी हमरा 10 रुपया 5 रुपया देल कर। अच्छा हम स्कूल जेबो। तू बेसी बुझे छी। आ देख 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 अरे छोरा रे रुक ना रुक ना कते तू हमरा नहीं लुकबे नहीं लुकबे रुक ना नहीं लुकबे मार दे तोरा तोरते। की भेल ये चोरा पट्टी वाली? आहा की बात की कहू ई छोरा पढ़ जाला मानबे नै करे छै कनको कनको नै माने छै। सब दिन एकरा रेरी द के पठबा पड़े है पढ़ै ले। सब दिन भरि चौर भरि गांव हमरा घुमा दे। की बेटा स्कूल किया नै पढ़े ला जाय छी? किया नै जाय छी स्कूल पढ़े ला? ना ना जेबे। हमर बेटा स्कूल पढ़े ला जेते स्कूल पढ़े ला जेते जेबी ना स्कूल पढ़े? चाहो की कहिया ई बुलिया हमरा एको दिन ने पाई दैया स्कूल जाइत कला में तें ने हम जाय ला चाहे छिए। अच्छा बेटा मम्मी पैसा नहीं दे तो हम तोरा पैसा देबो। बिस्कुट खेबी चॉकलेट खेबी? हम तोरा खरीद देबो बिस्कुट चॉकलेट। स्कूल जेबी ना? ओ चाचा हम जेबे स्कूल तब तो तू खरीद देबक ना? हाँ हम खरीद देबो, तू जे कहबी से हम बेटा तोरा खरीद देबो। कहली कि बगले में स्कूल छे चल के कनी छोड़ दियो ना। ओ चाचा छोड़ दै छियै अपना गाली पर हमरा चल जाना स्कूल तक। आ ना त या बैस बैसा बैसा गाली चले बैसू ना। हाँ वैसे एम्हर कते काज पर? हाँ काम पर जाइ छलिए। चल तब और दोस्तीनी की बात घरो अंगना नहीं आबै छी भेंट मुलाकात करे ला? अरे हमर त छोड़ू अपना कहाँ आबै छी कहियो घूमे ला? एको बेर जे मन होइता जे जैती कनी घूमि लेती। हाँ हाँ रहे दियो, हमरा त काम से फुर्सते नहीं रहे, लेकिन अहाँ कम से कम कहाँ आबै छी हमरा से भेंट करे ला? अच्छा और हम जखन जाइ छी तखन अहाँ अंगना में रहबे नहीं करै छी। अच्छा और नहीं त की? चलू कोई बात नहीं, आई त भेंट मुलाकात भ गेलै ना। कहलियै हमर काजे पर जाइ छियै? हाँ काम पर जाइ छी। नीक लागै छै हमरा गाली पर घूमै में बड़ा नीक लागै छै। बेटा तू कभी ना त एनाहिते रोज सुबह के तोरा स्कूल छोड़ देल करबो। हां त तू एबो त ना हमरा घर पर नहीं गे मम्मी? मम्मी तोरा हमरा बजेतो तब ना। बौआ हां चाचा अब तोहर स्कूल आबि गेलियो? हां ये स्कूल छै हमारी। हां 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 ओते चल जेतै। अच्छा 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 ठीक है ठीक है ठीक है चल जेतै बौआ। कहलिया अब तू उतर जा ठीक छै? हां चल जा। ले बेटा उतरा। हां हां लो चल जाओ। हम जाइ छियै मैं। जाओ जा जा चाचा बाय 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 बाय। कहलहुँ कि हमहूँ जा रहल छी काज पर, हमरा लेट भऽ रहल है। काज पर जाना जरूरी छै? अहाँ कहबै तऽ नहीं जेबै। अरे कोनो बात नहीं, वैसे भी अहाँ के पत्नी के तो पता ही है कि अहाँ काज पर गेल छियै और काज के छोड़ू चलू हमरा घर। अच्छा हाँ तो चलू ना। कल एगो बात पूछो? की कहू ना। हमरा को अहाँ के कन्या के शक तऽ नहीं भेल या ना? ना कनिको शक नहीं। अच्छा हाँ शक कहियो हो के नहीं चाही। हमने चाहे छी कि अपना दोनों के रिश्ता में दरार आवे केकरो वजह से। हाँ हाँ और सब दिन अपना दोनों अनाहिते रहू, सब दिन अनाहिते। पता है अहाँ से ना हम खुद से भी ज़्यादा प्रेम करै छी, हर हमेशा हर वक्त बस अहीं के ख्याल रहे। अरे उहे हाल तो हमरा है, पता नहीं हमरा मन में हमरा दिल में अहाँ कौन सा जादू चला देलहुँ हम कि अहाँ के बिना हम एक पल भी नहीं रहे ला चाहे छी। मन तो करे कि हमेशा अहाँ के साथ अहाँ के पास रहू। अच्छा हाँ तो चलो ना अब पूरा दिन हमरे साथ रहो हमरा घर पर में। सच नीक लगते ना। और अपने हाथ से बनाकर खाना पीना सब रखो आप। अरे इहे दिन के तऽ हमरा इंतजार रहै छै कि कहिया दुनू गोटा एक होबै, दुनू गोटा हमेशा साथ में रहबै। लेकिन आइ ई दिन पूरा भऽ जेतै ने। हर एहि दिन के तऽ हमरा सब दिन इंतजार रहैया, मन करैत रहै कि सब दिन बस अहिना रहू अहाँके बाहों में। हाँ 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 हाँ। खेसारी के साग बनेले अपना दोस्तीनी के जाइ छै दियाबे ला, किया तऽ ओहो जे कुछो बनबै छै तऽ हमरा ले कऽ दे जाइ छी, आ खायमे हम केना खा लै छियै, आ अपना बेर केना नहि जे दोस्तीनी के देबै ला दियबै छै तब अबै तब हम खेबै। जाइ छै अपना दोस्तीनी के दे देबै, भेंटो घाट कऽ लेबै। कहलियनि बाबूजी, हाँ। कनका हम जाइ छियै दोस्तीनी के घर, चौरापट्टी वाली के अगना रहथुन, यहाँ पर बैठल हम अबै छियै। इहे हम ओगराइ पर रहब, हैं ज्यादा दोस्ती नहीं लगबै छी की बाबूजी एते काला गोसाइ लगै छथिन, आँय? अपना बेर जे कुछो दे जा हमर दोस्तीनी तऽ केना लुपसानी खा लै छथिन, आँय? दोस्ती ने में किस्तियो भऽ जाइ छै, सोच सोच समझ के रहू। ऐसन कोनो बात नहीं, हमरा दुनू दोस्तीनी में कहियो नहीं होते झगड़ा। हाँ हाँ, अनै तऽ लगबैत रहू ना, दोस्ती लगबैया ज्यादे बुझि रहल यऽ हम, दोस्ती नहीं जाइए लगबै ला, आ घर के हम ओगरैत रहियै एकरा, ज्यादे हमरा से ज्यादे बुझैया। लिया आबि गेली अहाँ अपना घर। अच्छा हाँ। अरे चलो। लेकिन एगो बात कहू की? अहाँ लेकिन हमरा काम पर जा ही नहीं देलिए। कनिया के हम कह के लेके जाइ छी हम काम पर, अहाँ हमरा रोकि लेलिए। किया हमरा से बढ़ के कोनो काज छै? हाँ नहीं जनाब, अहाँ से बढ़ के थोड़ी काम भऽ सके है। जल्दी गेट खोलू। हाँ ना, ओ अब अंदर अलग से बुलावे पड़ता है। हाँ? नहीं अहाँ कहबे। हे बहना एगो बात कहू की? लेकिन अपना दोनों गोटा के अजबे प्रेम कहानी छै। से की? अहों बियाहल छी, हमहूँ बियाहल छी। चुप रहो, किया बियाहल प्रेम नहीं कर सके है? किया किया नहीं कर सके है? और वैसे भी प्रेम में कुंवार और बियाहल नहीं देखल जाइ छै, बस प्रेम छै भऽ जाइ छै। हम ना कहै छै बियाहल मौगी के प्रेम कहानी। चुप रहू, बस प्रेम। ठीक है, प्रेम। हाँ। प्रेम। हम जे दोस्तीनी के कोनो चीज दियै चाहे दोस्तीनी से बोलिए भुकियै तऽ हमर बुढ़वा सोझे खोखुआइ लगै छै, सोझे गुस्सा होय लगै, किया दोस्तीनी के कुछो देतै आ कैला बोलतै? हैं? के दाइ गे दाइ, ई तऽ हमरा घरवाला के मोटरसाइकिल छै, आ उ तऽ भोरे गेलै हन बाजार काम करै ला, तऽ ई मोटरसाइकिल अङ्गना में की करै छै? आँ? उ मर्दबा कहाँ गेलै तऽ अङ्गना में मोटरसाइकिल लगा के? चलो पटियाली। ई तऽ हमर कनिया के बात छै, हमर कनिया अहाँ के अङ्गना में। हे भगवान, अहाँ के कनिया हमरा अङ्गना में? हे केना भऽ सकैया? मैं गई। अब हम की करू? अहाँ अहाँ हम केना बाहर निकलू? की करबै, की करबै, केना करबै? हे काम करू, हमरा फंसा देली। अरे फंसबै नहीं, हम पहिले खबर दै छी। एक काम करू, अहाँ चौकीदार में घुसि जाउ। चौकीदार? हाँ घुसि जाउ चौकीदार में, जाउ अहाँ, हम जाके बाहर देखै छी। ठीक छै, घुसू अहाँ। खाली ध्यान देबू अंदर नहीं घुसे घर में। हाँ, नहीं हम घुसबै। पकड़ा जाए। अंदरे रहब अहाँ। बुझह तऽ कते आवाज मारि रहल छियै, आ दिन के एते एकरा नींद आ गेलै जे अभी ले नहि गेट खोललकै हँ। नहीं नहीं, खोलि देलियै। दोस्तीनी? हाँ दोस्तीनी। आ केना केना आबऽ के भेलै? हाँ, खेसारी के साग बनेलियै हन ना। ओ हाँ। अच्छा, खेसारी के साग। हाँ। तब यहाँ देबे एलियै, चलू ना बैठे छी। अरे ना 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 ना, आओ बैठू। हे भगवान, गाड़ी अगर गाड़ी देख लेते तऽ की कहती हमरा? आइए दोस्तीनी, हमर घर वाला तऽ मोटरसाइकिल से गेल छलै काज करै ला, हाँ। तऽ यहाँ के अगना मोटरसाइकिल केना? हाँ, हम मोटरसाइकिल मोटर ओ हम बाते बात में तऽ बिसरि गेलियै। देखियौ हे, अहाँ के घर वाला के गाड़ी में पेट्रोल खत्म भऽ गेलै ये। बुझहक तेल खत्म भऽ गेल छलै तऽ अपना अंगना में लगा देते मोटरसाइकिल। अहाँ अंगना के छोटा तऽ कहलखिन हमरा अंगना में चौकी लागल है, से अहाँ अंगना में लगा दै छियै। हाँ ताहि दुआरे। आइए तऽ मोटरसाइकिल अहाँ के अंगना में लगा देलक तऽ काम करे केना गेलै ये? काम कर, अरे टेम्पू से। ओ टेम्पू से। हाँ, लाओ साग, घर पर काज होत ना, जाओ। आइए दोस्तीनी, आँय? आ यहाँ घबराइल किया छियै, कोई बात से? हम घबराइल बात हम किया ओ बात ही सुतल छलियै ना तऽ कनी आलस जी का मन छै। आइए दोस्तीनी, आन दिन हम अबै छलियै तऽ अहाँ कहै छलियै बैठू खा पी लेम तब जाब, आ आइ से जो कहै छी जाउ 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 जाउ, की बात? बात ई है कि हमरा नींद बड़ी जोर से लागल है, तब बड़ी तो ठंडी के महीना में कनिको पड़ै छै तऽ सुताइए जाइ है। कनकारा ढील हेर दिया, बाप रे बड़ा ढील कटैया। अरे सुनो तो दोस्तीनी, दोस्तीनी। हाँ, अखनी कनी हमारा मतलब दोसर रंग के मन लगे है, दोसर दिना हेर देब जाउ। ये दोस्तीनी राति में हमरा न एते ढील कटे जे सुते के नहि मन करैत रहे, आ आन दिना जे बुढ़बा खेते देख छी बोले लगै छी, आन दिन आइ हमरा हेर दिया हेर दिया। अरे दोस्तीनी ये दोस्ती। अरे तोरी के ई मौगी के सीधा चल जाए के चाही, ई त ढील तकावे ला बैठ गेलै। अब हम की करू, अब हम की करू, फंस गेल छी साला। कखनी ई चौकी तर में से निकलब से ने जाए। नाम नाम स्कूल में छुट्टी भ गेलै। ओए ओए आब त मजा आबि जेतै, किया कि जल्दी जब गेलै मुल्क में मीटिंग कले गे। स्कूल में छुट्टी भ गेलै। स्कूल में छुट्टी भ गेलै? हां। अरे अत समय छुट्टी भ गेलै? हां, जल्दी जब गेलै ब्लॉक में मीटिंग क लेले, ते दुआरे 6 बच्चा के छुट्टी क देलकै। हे भगवान, एगो और आफत चलेले, अब केना होतै? अरे नहीं ऐसा छै ने रैम छै ने कोनो जयंती छै तब के स्कूल बंद क देलकै? ए जल्दी जब गाय मीटिंग छै ना ब्लॉक में, ते दुआरे ब्लॉक में मीटिंग छै। अच्छा कोई बात नहीं, किताब सिताब रख आ घरे पर पढ़े के छै, कतौ नहीं जाय के छै। अब हम नहीं पढ़बै यार, किया कि आई टीवी देखबै भले दिन। अरे अरे रे जा जा की है? कुछ नहीं कुछ नहीं। हे भगवान, ये छोरा घर में घुस गेले और ओन दरे है, अब की होते नहीं होते से नहीं जाए। मंगला चाचा, मंगला चाचा बिलाई बनले, मंगला चाचा बिलाई बनले। कहां से हम देख ले लिए, देख ले लिए तू बिलाई बनल चाचा। धीरे बोल, धीरे धीरे धीरे। हां धीरे बोल। किया हो किया धीरे बजिए? धीरे रे, हमर कनिया बाहर में छे रे। मंगला चाचा एगो बात कहिया, अनैते हम चौकी पर जुता चले ना तो बाबू के देखने चले, हम बिलाई बनल चले नीचा में। हां कोन नक्षत्र में पैदा ले, धीरे से बोलना, चुप रह। धीरे छे? हां धीरे से बोलना। एते बा चल बजिया। हां इतने दूर से बज। आई हो चाचा, तू किया चौकी तोल में नुकाल छा? अरे कनिया के डर से नुकाल छिए। कनिया के डर से तू नुकाल जा? धीरे से बोल, मुंह फुला दे। अरे तो ले बहिनी मंगला चा कनिया धीरे धीरे बोल रे, सुन जेते हमर कनिया। तू ले बहिनी मंगला चाचा कनिया के डर से नुकाल ले, चौकी तोल में बिलाई बनले। एते जल जब बज के ना। धीरे से धीरे से बोल, काम पर नहीं न गेलिए तो देख लेते हमर कनिया त हमरा से झगड़ा करते, गाड़ी बात देते। तो हम जे कह देबै? नहीं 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 कहे के नहीं कहबा। नहीं मंगला चाहो कहलिया कि तू हमला घर में कखन एला? कखनो नहीं, तोरा से मतलब तोरा कुछ चुपचाप रहेला, तू जो खेल कूद जो खेल कूद एला। हम नहीं जाब, हम नहीं जाब। मैं गे मंगला चुपचाप रह। ई बात क्या करो ने कभी बुझली? कम ना चल छे कहिए ना मैं गे मैं मंगला चाचा तो कखनो यार चौकी तोल में बिलाई सारबा कहीं के। इधर सुन, इधर सुन। हां ई ले 100 रुपया बुझली, ई रख। से चॉकलेट खरीद लिया, बिस्कुट खरीद लिया, लेकिन हमरा दिया नहीं कहिए बाहर में ककरो, ककरो ने कहिए जे मंगला चाचा चौकी तर में घुसल है कल। ए तू 1 रुपया देलक, हम तो अब ककरो ने बतिएबे, ककरो ने कहिए, अपना मन में बात के रखिए, ठीक छै? त ई हमल भो गेले ना। हां तोर भो गेल। अब हम जइया। हां हां के ले ले। हां ठीक है, हम ई तो हमला मैं के ब्लाउज है, तू त ले ला लल चा। अब त खिचियो पलते मैं के। रे सब खींच देबी हम, तू जो ना जो ना। ओ तू खींच देबा, खराब करे छक। तो ब्लाउज किया त लाखने छा रे, ओनाहिते रखने छियै एखन, तू जो न कैला माथा खराब कर सार कोन नक्षत्र में तू पैदा नहीं छा। हम त जाय छी, जाय छी। नाम नाम 1 रुपया देलके, नाम नाम 1 रुपया देलके, नाम नाम 1 रुपया देलके, जाय छी आब। आइए दोस्तीनी, अहाँ त एतऽ बैठल छी त अहाँ के बेटा के 100 रुपया के देलक? हमरा बेटा के 100 रुपया? हमरा बेटा के अरे दोसर के देते, हमरा पर्स में से निकाल लेने होते। सही में हमरा पर्स में से। अरे उ कहै छले हमरा 100 रुपया देलक। हाँ 100 रुपया देला। हाँ 100 रुपया देला, 100 रुपया देला। वो के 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 देते घर में, घर में बस वो नहीं ते उ ल लेने होते। क्या के ओकर बाप कमा के पठबै बाहर से तबे त ले ना, त हमर बाबू देले 100 रुपया, से वाला बात भ गेलै। हाँ बाबू देलक 100 रुपया। हाँ ओ अहाँ के घर ला पैसा भी देलक। हाँ आ एगो बात कहू? हाँ आ यहाँ किछु घबरायल नहीं लगै छियै ना? हाँ ना ना ना। त तबियत उबियत खराब या? ना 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 ना, वो कनी आलस के वजह से। हमरा जहाँ के बीपी लो हो गेल है यार। हाँ। गोटी उटी खाइल कर। अच्छा गोटी खा के पेड़ रहबे के त जाओ ना त। ठीक छै, जाइ छी। हाँ, जाओ। हे दोस्तिनी। हाँ, ये। आबि के? हाँ। हाँ। हाँ, आबि हम। पहिले अहाँ त जाओ तब ना हम अयबै। आ कहलियै कि साग तोड़े चलबै आइ साँझ के? साग तोड़ साँझ के, साँझ में देखल जेतै, साँझ में देखल जेतै। आ ठीक है का। जा। हाँ, जा। हे भगवान। या। हे भगवान, चौकी तर में जान जाइ छौ त एकर। बाहर निकलू, बाहर निकलू। दम घुटै छल हमरा अंदर में। हाँ, हाँ, गेला फत, गेला फत जाय के नाम में न ले चलैया। हे भगवान। हाँ, एक दिन हमरा मरबैब, मरबैब एक दिन। खबरदार जे बात बजली, अहाँ के जान भला कैसे जा सकैया? अहाँ में तो हमर जान बसै छै। अच्छा। हाँ। लेकिन हमरा डर डर। अरे अब चल गेलै, अब घबराए के नहीं छै। अब सोचू एक बेर साँझ में जाय के छै, जखन ड्यूटी से वापस घर जाइत रहै छलै ओही टाइम में। अच्छा। अलग एक चल पे वाला दाल मत खरीद ले ले। अब यहाँ के ए चुनावाल क्यों बुलवा दाल मोट खाइ छी रे एक सौ वाला। तो सड़क बुझा जा टोले बेटा दिल का हमला एक चाल रुपया हुआ का दाल मोट खरीद ली। अरे हमर बेटा त गेले काम पर, त हमर बेटा कखन पाई देलको? हो बुलवा। हाँ। तोहर बेटा हमला गोल में चौकी तोल में बिलाई बन के नुकाल हो। अरे हमर बेटा तोरा घर में नुकाल छौ? हो, हमला इहो कह मतलब कखनो ने कहिए, नहीं तो हमल कन्या हमला मारत। अरे तोरी के उ गेले काज पर, तकरा घर में केना नुकाल छै? कहलकै कि हम काज पर नहीं ने गेलियै, ताहि दुआरे हमरा बहु गालि देतै, तें तोला घर में नुकाल छियौ। बुझि गेलो गेलियो जो तू। अच्छा ठीक है, डलमोट डलमो। ओ बुझि पड़ै जे चौरा पट्टी वाली से किछु टरम छै, आ तें नहि गेल काज पर। खाना बना लेलियै, बर्तन उर्तन धो दै छै। बाबूजी अथिन तऽ खाना उना देबे के पड़तै ना। कनिया हाँ, बर्तन धोबै छियै? हाँ। एगो बात पता है? की बात बाबूजी? आइ काम पर नहीं गेल हो। काम पर नहीं गेली? हाँ। नो, आ चुना लाल के 100 रुपया देलकै हँ। चुना लाल के 100 रुपया देलकै हँ? हाँ। के कहलकै हिनका? हमरा चुना लाल कहलक हँ। हम आइ चौरा पट्टी वाली के अंगना गेल छलियै ना। हाँ। तो चुना लाल 100 रुपया लेकर घर में से निकललै आ कहै छी कि हमरा देलक देलक। आ बाबूजी एगो बात आउरो। कथी? ई तऽ अपने गेलखिन हँ गड़ी से बाजार काम करेला। हाँ। आ गड़ी हम देखली चौरा पट्टी वाली के अंगना में लागल। से सोचियौ ने अहाँ, ओकरा अंगना में किया लगलै गाड़ी? ई धोछिया तऽ हमरा कहलक ह जे गड़ी के तेल खत्म भए गेलै तऽ हमरा अंगना में लगा के गेलैया, मगर हमरा बात किछु दोसरे लगैया बाबूजी। हमरा अपने कुछ बुझा रहल है, किछु काला है जरूर में। हाँ बाबूजी, किया तऽ ओ तऽ चुनालाल घर में से पैसा लेके गेलै आ गड़ियो ओकरा अंगना में छलैया। एहि के मतलब हमरा बुझाइया ओ काम करे नहीं गेलैया। हमरा तऽ बुझाइया चौरा पट्टी वाली के घर में छलै हन बाबूजी। आइ ओहि मर्दाबा के हम नहीं छोड़बै, अयबै है ना तो ओकरा से पूरा बात आइ पूछने बगैर आइ छोड़बै नहीं। ओ मर्दाबा हमरो कथी बुझ लेलकै। कहाँ गेलहुँ? की बात छै? एक गिलास पानी लाओ तो। एक गिलास पानी? हाँ। ओ हटा ना बाबू, बैठे दा ना, थाकल मारल छी उतना ना। सारवा नहीं तबे जा देख के थाक दली रे। हां, थाकल मारल छी। काम कनियो अथी धाक नहीं होई छौ, हमरा उठा के तू बैस रहले से। लिया एक गिलास पानी। किया तऽ काम करे गेल छलियै ना। हाँ तऽ थाकल मारल होबै, देह में पसेना उसेना छूटैत होइत। अरे काम करे जेबे तऽ थाकल नहीं रहबे तऽ कथी रहबे? पकड़ू गिलास। हाँ, तो अहाँ के दे तो गरम नहीं है, ठंडा एते दूर से गाड़ी चला के लिए तो पसीना पसीना रहे के चाही, काम करने छै एकदम थाकल मान के रहे के चाही। मगर कोई बात नहीं, हम सुस्तायल छी। की बात छै यार? की करिए, बेड धलियै? अरे हम किया कहबै बेड धर लेबे के ना। के तमाशा करे। आइए कपड़ा में से बुझाइए कोई लेडीज के खुशबू उशबू लागल। तोर दिमाग में खराब गेलो कि सटिया गेलियै तू? हैं? ओ हमर हमर दिमाग खराब हो गेलै। ते किया ने हमर दिमाग खराब हो जा? किया तऽ आब हमरा में तऽ उ चीज नहीं छै जे दोसर में है प्यार मोहब्बत के। उल्टा सीधा बात तू कथी बजै छी? अहाँ दीवाने कहलियै तू अहाँ के देख के उठनी हन? नहीं ये ए चौरा पट्टी वाली अंगना में तो मोटरसाइकिल के ठाड़ छै। चौरा पट्टी वाली अंगना में? हां। तोरी बहिनी एकरा सबके की कहिए। उ एक्चुअली बात है कि तेल खत्म भ गेलै ने, ताहि दुआरे ओकरे अंगना में लगा देलियै, ओकरे अंगना में लगा देलियै। आइए की भ गेलै? तऽ तेल खत्म भए गेलै तऽ कोन सा दिल्ली में छलियै अहाँ कि बम्बई में छलियै? तऽ अपना गाँव में छलियै ने, तऽ अपना गाँव में ने मोटरसाइकिल लगैतियै। अरे उ कोनो जरूरी है कान जाइ छलै खत्म भ गेलै तऽ लगा देलियै ओकरा अंगना में, तऽ की भ गेलै? नहीं आजकल ऐसन होइए ना कि गर्लफ्रेंड से मिले के रहे छै लड़का सबके, तो कोनो बहाने चलि गेल ओकरा अंगना में आ गाड़ी रहि गेल तऽ कहलक कि तेल खत्म हो गेलै। से लागी हम कहलियै बैठो बैठो बैठो, अहाँके खाना खेबै छी? खाना खेबै? खाना खेबे करबै, कहलियै कि कपड़ा कन धो देबै कन। हाँ एकरा धो देबै बढ़िया से। के ताई के दै तऽ लिपस्टिक के निशान है। अय्या ये निशान लिपस्टिक के कहाँ से आयल अहाँके? पोखरा पर बताउ हमरा पहिले। लिपस्टिक के निशान? हाँ कहाँ से ला? तोरी बहिनिया फसली, हम फसली। ये लिपस्टिक के निशान। हाँ। गाड़ी में जे तेल खत्म हो गेल रहे ना, हाँ। तब पेट्रोल पंप पर गेल रहे भराबे ले। हाँ। तो ते पर एकटा मौगी के बच्चा कानैत रहे, त ओकरा कहलियै लइए ना गोदी में रख लेते हैं। हाँ। तो गोदी में रखलिए ना, तेना कहलकै कहलकै कि भैया बहुत बहुत धन्यवाद। ओ भैया की भौजैया रहल का कोई? अरे यार प्यार से कोई कह देलकै तऽ की भऽ गेलै? काल हुआ भाई के एक नंबर सरवा बकहल भ गेल हन, सरवा एक नंबर बकहल है। हम देखलु जा जा बुढ़वा के मिर्गी उर्गी आबै की? बुढ़वा के मिर्गी नहीं आयल है हमरा, तो बुझाइया अहाँ के मिर्गी आबि गेल या। खाली झूठ साँच अहाँ बोलै छियै, जेहो बात नहीं सेहो बात बोलै दुनू के छियै। जेहो ना दिमाग खराब कथी भऽ गेल हमर हन। दिमाग खराब हो पागलखाना में जेतै? चलि जाउ, बुझली हमरो ने? दिमाग नहीं खराब करू, पहिले कहि दै छी। पागलखाना में तऽ अहाँ के जाके अथी भऽ गेलै। 24 घंटा ई भेलै तऽ तेल खत्म भेलै तऽ पेट्रोल पंप पर गेलै तऽ उ छौरी भैया ये हमर लाइफ है, हम की करै छी नहीं करै छी तोरा से कोनो मतलब छौ? कथी के लाइफ, कथी के लाइफ? हां हमरा से बियाह कन छियै, अहाँ कच्चा जेबै की करबै से सब हमरा कथी हम से कथी बेचा मर हमरा तोड़ देबो कुर्सी तोड़ के देखैयो, तोड़ देबो देह पर। तोड़ के देखैयो ना से हम अहाँके छोड़ देब, मुंह कान फाड़ देब पहिले कह तोरा दै से छी। मुंहे लगना बेकार मुंह लगना बजर खसुआ कोर फुटा नहीं तन खाली झूठ साँच बोले छे। कौन छौरी कहते कि भैया एन्ना क पजियते? लेखी नहीं मर्दावा के रंगे हाथ पकड़े के होते। देखी हम आप की करे छी। ये कहाँ गेली निया? भऽ गेलो मिर्गी शांत? कहली कि गुस्सा पिता में आके ना हम वहाँ पर किसी बेसी बोल देली हन। ई शर्ट रख दिया, हम अबै छी ना साग तोड़ के तो हम कपड़ा खींच देबै के। हाँ हमर बाबू सोना है, बाप रे सोना के शौक खूब निक लगै छै ना खाइ में, एहि के चलते में छै शौक तोड़े ला। और ये बना तो खूब निमन से साग छौंका लगा के आ कच्चा मिर्चा डाल के अपना सोना बाबू के खियाब के घरे पर हम कतौ नहीं जाए है कि ना। हाँ हम साग तोड़ के आ रहल छी। तोरी बहिनी ई मौगी तुरंते खिसियाल छलै, एकाएक शांत भऽ गेलै। कहलकै हम साग तोड़ने आबै छी, अहाँ घरे पर रहब। कहीं मौगी हमरा फंसाबे के चक्कर में तऽ नहीं लागल है ना? एकरा बुते की होबे है, एकरा बुते हम फंसे उसे वाला नहीं छे। बीच बजरिया तूने मेरी पकड़ी भैया। ये दोस्तिनी कहाँ गुनगुनाइत जा रहल छी? कनी बाजार जा रहल छलै, का छलै किछु। ओ बाजार? बड़ा सज सवर के जा रहल छी। हाँ ये तो बाजार जैसे सजबै ना है। आजकल ब्लडर बड़ा मारे छी गाल उल में एकदम चैंपियन के तरह, की बात छै? बस ओनाहिते श्रृंगार करे के मन होइ छै तऽ कर लै छियै। ये सिंगार तऽ हमरा सबके करे के चाही, किया तऽ हमर घर वाला घरे रहै छै, यहाँ के घर वाला तो बाहर में रहैया, तब अहाँ एते किया सर सिंगार कर छी? आ बाप रे बाप ई डिजाइन वाला ब्लाउज अपने पैसा से सियलियै की? हाँ घर वाला भेजने छलै वही पैसा से सियलियै ये। नहीं नहीं आइ काल्हि देखै छियै दोस्ती छौरी मौगी सबके दोसर के मर्दावा के फंसैले रहलक आ नीक नीक साड़ी रे साया रे ब्लाउज रे आ सब कुछ सियलक आ कहलक हमर घर वाला बाहर से भेज देलकै ये। देखो अनाप शनाप वाला बात हमरा लए नहीं बाजू। अरे जे करैत होते से करैत होते, हमरा लए बात के कोन मतलब बनै छै? नहीं नहीं ई बात नहीं छै, मजाक करै छियै दोस्तीनी। दोस्तीनी अहाँ छियै तऽ हम ककरो से मजाक करबै? आइए दोस्तीनी आई पर्स हमरा बुझाइ खूब महंगा है। हाँ महंगा है। इहो घरे वाला पैसा भेजलक। हाँ घरे वाला पैसा भेजलकै तऽ किनलियै। ये मगर ई बात हमरा नीक नहीं लागल। कथी? अहाँ एते स्वर सिंहार करै छियै, नहि करबाक चाही अहाँके अभी। किया? किया कि एगो कहलामे नहि छै, करी के करब शौख सिंहार भतार हमर हइये नहि खे। तऽ अहाँके भतार तऽ बाहर में है, तऽ केकरा पर एते झमकबै तऽ छी? की जब घर वाला लोग के रहे पास में तबे शौक सिंगार करे है, हाँ, आ नहीं रहे तो ओना मुंह में कर खाली करे है की? नहीं, आजकल देखै छी छौरी मौगी सबके अपना भतार के तऽ कम देखैलक आ दोसरा के भतार के बेसी देखैलक। जब ओकर भतार हमरा देखत ना तऽ हमरा चाहत, प्यार करत आ कैसे ओकरा से देखू खूब दोस्तिनी, लूटब। हमर बात सुनू। अहाँ के देख रहल छी किस दिन से कि बड़ी टिका टिका के बात अहाँ बजि रहल छी। अहाँ के झगड़ा करे के मन तब साफ साफ लड़ि लिअ ना। नहीं ये दोस्तिनी, एहिमे झगड़ा के कोन बात है? ऐसियो हम अहाँके हंसी मजाक करिते रहै छी, करै छी ने, हमर तऽ पुराना आदत छै। कि की कहू एगो बात, हमर घर अखन एलखिन काम कऽ के, बुझलियै? आ से हमरा की भेलै, बुढ़बा खेलकै, हम कहलियै भात निंघटि गेलै आ साग तऽ हइए है। अहाँके घरे भात या चाहे रोटी तखनका दियै हमर घर ला खा लीती के, किया तऽ कोटामे मारि भीड़ रहै छै आ जेबै तऽ रगड़ा रगड़ी करिते करिते 12-1 बजि जाइत रहै छी। ओ तऽ हम भात लऽ कऽ अहाँके घर वाला के दऽ हाँ, दियौ? कनका दे दे तऽ बहुते नीक रहतै। हम ओना लटुआ जेतै ने भूखे प्यासे। अच्छा कोई बात नहीं, अगर अहाँ कहै छी तऽ हम भात लऽ कऽ जेबै अहाँके घरे, अहाँके घर वाला के खुआइयो देबै। अरे बाजार हम बादे में जेबै, किया हम जाइ छी, किया दऽ देबै बाजार ठीक है, बादे में ठीक चलि है, देबै। जाओ। हाँ। हमहूँ जाइ छी। गे धो छी, जेकरा बाजार जाय के रहतै उ बाजार छोड़ कऽ कहीं जतै दोसरा के मर्दाबा के खियाबै लए। पूरा तऽ हम जाल में फंसलियौ वो आ तू तऽ फंसि गेली। आब देखी हम रंगे हाथे तोरा केना पकड़ै छौ। धो छी नहीं तन तू कथी समझली कि एगो तूहे चलाक छी हम बुड़बक छियै? गे हम तऽ तोरा जेना नहि फंसबौ न से तऽ कहियो सोचियो नहि सकलियौ। दिल सात समंदर डोल गया दिल के अंदर। हाँ, अहाँ लए खाना लऽ के आयल छलियै हम। हमरा लए? हाँ। लेकिन हम तऽ खाना खा लेलियै। खाना खा लेलियै? हाँ। पर अहाँके कन्या तऽ कहलक कि मतलब हमरा घर में भात खत्म छै, जाओ कनि हमरा दुल्हा के भात दऽ अयबै। नहि, भातो छलै कन आ दालियो छलै, तरकारियो छलै, सब कुछ छलै घरे में। अच्छा हाँ, नहि वएह मिल कऽ हमरा कहलकै ताहि दुआरे लऽ कऽ आयल अच्छा छलै। कोई बात नहि, लेलियै तऽ कोई बात नहि, एकरा राखि दै छियै अंदर। अरे ओना तो अकेले छियै? हाँ अकेले छियै। अच्छा। आ कहलकै हमर कनिया कि साग तोड़ै लए जाइ छी, तऽ साग तोड़ैमे ओकरा टाइम लगतै ने। अहाँके कनिया कहलक साग तोड़ऽ जाइ छियै? हाँ। लेकिन हमरा तऽ कहलकै कि हम कोटा जाइ छी लिंक करबऽ। अरे तो कोई बात नहीं, पहले जेतै कोटा लिंक करेतै फेर साग तोड़तै, ताहिमे 8-10 घंटा तऽ लगिए जेतै, तब तऽ दुनू गोटा अकेले रहबै की। ई तऽ बढ़िया छै। हाँ, आ खुलि के अपन दिल के बात करबै। एगो बात, अहाँके कनिया कुछ पुछबो करै छला? पूछै छलै ने, पूछै छलै जे मोटरसाइकिल चौरापट्टी वाली के अंगना केना गेलै, तऽ हम बहाना बना के कहलियै कि एना एना बात। ओ हाँ, एतबे ने अहाँके लिपस्टिक हमरा शर्ट में लागि गेल छलै। ओ वाटर प्रूफ नहि लगेने बुझा ताहि दुआरे लागि गेल छलै। हाँ, पता या चुनाल के जे 100 रुपया देलियै, हाँ। ओहो बारे में पूछै छलै जे चुनाल के 100 रुपया किया देलियै। अहाँ केना देलियै ओकरा पैसा? अरे की करती, के तऽ नहि दितै 100 रुपया तऽ छोड़ा तखने हल्ला कऽ दितकै, हल्ला कऽ दितकै तऽ हमर कनिया देख लेतै ने, तऽ फिर तखने पकड़ा जैतियै। खैर ओ सब छोड़ू अखन बात, अखन तऽ पूरा कोइ नहि छै आसपास, तऽ बस अपना दुनू के बात होइके चाही। खुलि के प्यार मोहब्बत करू। I love you. I love you. I love you. वाह वाह, की I love you, I love you too हो रहल है ना। ओइ के धो छी, तू की कहलही? हमर दोस्ती नहीं दोस्ती ना पीछे छोड़ो भोको छी, पहले तोरा से त बोध में लपटे छी। पहले तू कथी समझली मर्दावा? हम इतना बेरा बेवकूफ छियै आ बेवकूफ समझै छी तू हमरे? भगवान तू जेहन बात सोचै छी दोस्ती नहीं भगवान नहीं छै। कथी कथी समझे तोहर बात? अरे वो कथी समझे? जेना सोचै छियै। कथी है? हैं? ओहू दिना तू झूठ बोलली है, तोरा घर में हमर घर वाला छलै आ मोटरसाइकिल में तेल नहीं खत्म छलै, तोरा दुनू यही अस्सी करे के चक्कर में तू झूठ बोलली हमरा से कि मोटरसाइकिल के तेल खत्म भे गेल है। तेल खत्म हो जतै त अपना अंगना में मोटरसाइकिल नहीं लगतै, तोरा अंगना में जाके लगतौ। हैं? एहन कोनो बात कमीना। ई छौरी, ई छौरी है, ई छौरी है, ई तोरा लिपस्टिक लगेने रहौ। अरे हम तो तोरा तखनिया सब बात कह देतियो, तोहर पूरा बात हम जाने छलियो, मगर हम कहली ना दुन्नू के रंगे हाथ पकड़बै तभिए कोनो बात होतै, ना त ई कोर फोटा बजा खसवा हमरा नहीं कुछो लागे। आय गे धोचिया कैसन छै गे, कैसन छै धोचिया? हमरा दोस्तीनी दोस्तीनी कहै छले है, हम दाल तरकारी नीमक हल्दी पहुंचाए आबै छले, और से धोचिया हमरे घर में तू डाका डाल देले, हमरे भतार परी। हां एहन कोनो बात नै छै, एहन कोनो बात नै छै। तू की कहै छी तू? जो ना दिमाग के लखा तू खराब कर छ। जाओ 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 रे कोर फोटा बजा जाओ जाओ। हमर दिमाग खराब, हमर दिमाग खराब पागल पागल हो गेल, पागल छै। मार मार हमरा, अरे छोड़ दे, मार छोड़ दे तू, तू हमरा मारबी? अरे कथि समझ तू, कथि समझ हम कहीं छोड़ दिया। अरे देखै छै, देखै छै, देखै छै एकरा। तू रोक धोचिया रोक, आइ 2 नंबर पंचायती बैठबौ, केस फौजदारी करबौ, छोड़े वाला नहीं छियौ। धोचिया कर फुटा बाजार खसवा नहीं तर ई की समझलक? कर फुटा बाजार। हे भगवान, वो तो गेले आ कहे पंचायती बैसबे, अब की होता है? अरे अब उहे तो त सारा बात ओकरा पता लग गेलै। उहे त हमरा नहीं हे समझ में भगवान, आबै। हमरा तो कुछ समझ में नहीं आवे। अगर पंचायती जब बैसते तो कत्ते बड़का बदनामी वाला बात होते। हे भगवान, हमरा तो कुछ नहीं पूरा है। अब की होते, केना होते, नहीं होते? अहाँ के करिए पंचायती बस में गेले, अगर गांव के सारा आदमी रहते तो सब बात होते, अगर घर वाला के पता चल लेते। हे भगवान, हमरा तो कुछ नहीं समझ में आवे। आगे दिया दैया, हम की होते नहीं होते से नहीं जाए। छी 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 झुनाला बाबू, एहि तरह के बात अहाँ के घर से निकल के आ रहले हन, कते घिन्ना बात भ रहले हन, कते घिन्ना बात हैं। समाज पर एहि बात के कते बड़का असर हेतै, कते बड़का असर। आइयो बियाहल अहाँ के बेटो ये, बियाहल उ महिलो छै, आ एहि तरह के प्रेम कहानी वाला जे लीला चलि रहले हन, ई कोन प्रेम कहानी बनि रहले हन? ई कोन पर प्रेम कहानी बनि रहले हन? हैं फिल्म में सुनने रहिए कि आतंकवादियों की प्रेम कहानी नहीं होती है, यहाँ तो देख रहल छै कि जे बियाहल मर्दवा मौगी अपन प्रेम कहानी चला रहले हन। ई तऽ जुगे में भूर भेलै नहीं यौ। पूरा समाज के लोग बर्बाद भऽ जेतै। देखले देखाव से आदमी करे लगै है, आ ई गलती करतै काल्हि ऊ गलती करतै, ओकरे देखल दोसरा आदमी करे लगतै, आ समाज पर असर पड़तै कि नहीं पड़तै? समाज बाबू हिने कहो त हमर घर वाला केहन करे के चाहिए? हम कहाँ रहबै, हम केना रहबै ई गांव में जब हमर घरे वाला दूसरा मौगी से ए तरह के रहते त हम रहबै ई गांव में से? कहो त हमरा फैसला कह दो। अस्थिर रहू अहाँ, समाज जे है कला पहाड़ होइ छै, अहाँ के न्याय भेटत, चिंता नहीं ये करू। धोचिया हमरा दोस्तीनी दोस्तीनी कहै छला, आ हमरा पीठ पीछे हमरा साई के फुसला लेलक। आई धोचिया से जाय चली कोनो चीज करला त हमरा से छुपा ले चल, हमरा कुछ नहीं कहै छला। कहो तो समाज बाबू केना ई गांव में रहब? हमरा अन्याय कह दत। ई मर्दवा की करते नहीं करते, हमरा रखतै कि नहीं रखतै? तो हम आगे सोचबै की करे के नहीं करे के से। पूरा समाज के बिगाड़ के रख देलक, पूरा समाज के बिगाड़ के रख देलक। ए मंगला, की करबी तू? एहि तरह के बात किया दुनू प्राणी के बीच में? घरवाली पसंद नहीं हो की? एहन बात कुछो नहीं छै, बस दिल लग गेलै, अब हम की कहि सकै छी? दिल लग गेलै रे, मन के जते बहसेबी ओते बहसतौ। आँय बेचारी के हाथ थमाली, मांग में सेनूर देली, मंगलसूत्र आ नाम के पहिरलकौ। आँय 7 फेरा लेलही तऽ जिंदगी एकरा संगे निभेबही आ कि बगल के मौगी से? आ एकरा ई महिला के शरम विचार नहीं होय कनिको? अपन दुल्हा छोड़ के, अपन घरवाला के छोड़ के दोसरा मर्दवा के पीछे पड़ल है। आँय छुछुना वाला चाल। आ एकटा बेटा बुझौ तऽ ई बाल बोझ के मुँह काने देखलकै। आ एहन लक्षण आ बच्चा पर की असर पड़तै? यहाँ बात सब सुन रहल है, भविष्य खराब भऽ जेतै आ बर्बाद भऽ जेतै। समाज बाबू तनी समझा दियौ कनी। की समझाओ? आँय यहाँ पिताजी छियै, यहाँ से नहीं समझलकै तऽ हमरा से की समझत? आँय अभी धिया पुता रहलै अहाँके बेटा। हमरा गुदंती नहीं छै साफे। यौ हर घर में देख रहलियै हन गार्जियन के तऽ कोनो वैल्यूए नहीं रखै है बेटा पुतोह। हाँ 4 पर एना के फेंक देलक, माय बाप कोई नहीं है। आ अपना मन से चले लाग। समाज बाबू पूछथिन हिनका से जे ई हमरा रखतै या कि नहीं रखतै, कि की मन में छै, की करतै। पूछ रहल छै, पूछ रहल छियै। ऐ की विचार हो मंगला? रखबै और कथी करबै? त रखबही त आइ दिन के बाद एहन बात नहि ने होतै तोरा एकरा बीच। नहि, एहन कोनो बात नहि हेतै आइ दिन के बाद। केना एहि बात के बुझलियै? सरवा नहि जाने तोरा पर कोन विश्वास रे भाई। विवाह भेल आ तब जाइ छी दोसर लग, हैं? सीधे पाती पाती दागि देबो रे तू, नाक कान कटा देले गाँव में, हैं? चलो देत हमरा, कहाँ हम अपने छलहुँ प्रतिष्ठा वाला, आ से तू मुड़ी झुका देले हमरा। ठीक छै तऽ रखबै ने हमरा, तऽ चलू एतऽ से, उठू उठू चलू। आइ दिन से जे हम देख लेलियै मौगी के इम्हर उम्हर भटकैत, तऽ हमरे नाम भेलै छतरपुर वाली। नहीं मुड़ी पकड़ के मसोड़ देली अहाँ के, ओकर तब के बात है। चल लऽ जाओ, आब कोनो तरह के दिक्कत नहीं करत, आ कुछो हेतै तऽ फेर हमरा आके कहब समाज में, तकर बाद एकर फैसला होतै। ऐ अहाँ के मुँह झुका के बैसल छी, जाओ एतऽ से, उठ के जाओ एतऽ से। आइ दिन के एहन बात, एहन बात नहीं सुनि सकै छी हमसब, आ समाज के बीच में एहन बात नहीं आबे के चाही। ठीक छै समाज बाबू, ठीक छै, चल। हद भऽ गेल, बाप रे बाप। देखले दर्शक बंधु अपने सब देखलियै रे, एखनो अपना समाज में एहन घटना सब जे रंग बिरंग के घटै छै। बुझियौ तऽ बियाहल मौगी आ बियाहल मर्दबा के प्रेम कहानी चलि रहल छलै गुमे गुमे, आ लोक पता नहि लगा रहल छलै। बुझियौ आ हद पार कऽ गेलै, तकर बाद बात बीच में एलै हन, समाज के बीच में एहन बात हेबाक चाही? अहीं सब कहियौ तऽ, आँय समाज में रहै छियै, एहि तरह के घटना करै छियै तऽ समाज पर कते बड़का असर पड़तै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती ई जनाना केलक और ई जे है मंगला केलक, तेहन गलती अपने सब भूलो के नहीं करब जे समाज पर एहि तरह के असर पड़े।